देखू देखते देखते मन आजिर भऽ जाइए आँखि इएह इएह बबर फुलि कऽ भऽ जाइए ई केहन बरहम झटाके लॉकडाउन भऽ गेलै से नहि जाय घरसँ निकलै छी तऽ कहै लॉकडाउन है लॉकडाउन है सब आदमीके घर जे है से कोनो चीजके फुर्सत नहि गे दैया गे गे खाउ आ सुतू खाउ आ सुतू बुझाइए जेना पेटमे ढिरायल मुगी जकाँ पेट भऽ गेल हँ नहि चलै छी नहि बोलै छी दैया गे की करू केहन एक बाजार खसुआ सुन कोनो लॉकडाउन कऽ देलकै से नहि जानि खाय लए मरै छी काम धंधा नहि करै छी किछु नहि फुराइए जाय खाली खाली मोबाइल खाली मोबाइल मन तऽ बरन झपटा कऽ झरका के मारि दी एहन कतहु मोबाइल भेलैए मन करैए कनिका घूमऽ फिरऽ जैती से एक नम्बरके हे मौगी जखने तखने लड़ाइ करऽ लगती आ ई कहाँसँ बरहन झटा करोना चलि एलै से नहि जाय ई करोना चलते खाली घरमे बैठल रहू बैठल रहू कमा के सरकार दै है ने ताहि दुआरे बैठल रहू। कथी अहाँ भन बनाइ छी? कथी भेलै अहाँके? कथी भेल? सुतल सुतल पीठी दुखाइ गेल, आँखि फुलि गेल भोर से बैठल बैठल। तऽ सबके तऽ उहे हालत है, के है रास्ता में घूमैत से? एक दिन के रहे तब ना, हजारों दिन वहिना जे सब दिना कहते लॉकडाउन है लॉकडाउन है। हाँ तऽ आब सरकार कहने लॉकडाउन तऽ आब करे पड़ले ना। अहाँ हम खाली थोड़ी ना छियै, दुनिया के एते बड़का बड़का सेलिब्रिटी सब है घरे तऽ। तऽ सेलिब्रिटी के कमा के धैने है, कथी एने है से कमा के ढौआ, आ हम कतऽ कमैने छियै? ओना है यो हमर लिपस्टिको खत्म भए जाय, हमरा बुझाय 2-3 दिन ला है क्या माय गे। तोरा लिपस्टिक ला जाय हो 100 दिन के बेटी कहीं के एकरा खाने ओतबे पड़ल। ई कहाँ जन जैते जाओ ना, मामा सब बैसल है रोड में, पुलिस सब। पुलिस? हाँ। तऽ पुलिस बैठल है तऽ हम कथी करिए? हैं, हम अपना रास्ता धऽ के जायब, ओकरा हम थोड़बे टोकबै आ चलबै तऽ। उ अहाँ के नहीं टोकत, किया रास्ता में चलै छी नहीं कहत? गदैया गदैया ओकर बाव के लगायल रोड है, हैं, ई अपने सरधुआ सब ढहनाइत रहत छिछियाइत रहत छिछियैनी वाला के धिया पुता, आ हम जे जेबै तऽ कहने ओकरा हम घर में हमरा ताला बंद कऽ के सामान छियै ना भोगि कऽ रखती। तऽ उ सब तऽ अपने सबके सुरक्षा के लागी बैसल है ना, अपना सब घर में रही लॉकडाउन में। सुरक्षा एक दिन के होय है 2 दिन के होय है, ई कोनो लॉकडाउन कऽ देलकै या आ से हमरे घर में। अहाँ के समझनाइ ना हमर बस के बाते नहीं है। खिड़की दऽ के देखै छियै ओहो यार रहै घरे में बैठल आ कोनो काम धंधा नहि। गे माय गे माय, कलकतिया वाली 50 किलो के छलै, अभी 80 किलो के भऽ गेलै। देखू खा खा के के हमरो टेंशन होइ है, हम तऽ डाइट करबै। हाँ डाइट करबै गे, हमरा मन करैया के जाय के बाजार। ई सुनू ने यौ, लॉकडाउन में कतऽ जेबै? नहीं जाओ। कतऽ लॉकडाउन में नहीं जते गाय? हैं, तो घर में कथि के हमरा रखबे? हम सामान छी। हम रखने छी कि अहाँ के सब गोरा रहै है घर में। के सब गोरा रहै है? सब घर के आदमी सब तऽ घर रहे लॉकडाउन है लॉकडाउन, आ भोरो साँझ नहि छोड़तै तऽ एहने दशा भऽ कऽ रहतै। घर में खाली गजर गजर खाउ आ गजर गजर जाउ सुतू, सुतले सुतले आँखि दाना फुलि कऽ देखी तऽ पसीना से पूरा तकिया भीज गेल है। सुखा देबै हम, हमर अखनो कहै छै हमर बात मानि लू, नहीं जाउ के रोड पर नहीं जाउ। नहीं जाउ, एहिठाम सुतल रह। हाँ, खर मंगला पड़ल रह तकर पर करै छै गै। घर में वहिना जे सामान सब धायल है, अब कपड़ो लत्ता खींचती है तो वो सरफ साबुन लाबऽ जा पड़तै दोकान में। हाँ, तऽ कपड़ा कनका दिन में खिंचा जेतै बुझलियै, लॉकडाउन आ ताबत है। काल हम तोहर साड़ी पहन के बैठू। हैं, मर्दवा के पहिरन ओढ़न नहि तोरा सोहाय। ई अपना चमचिकनी जकाँ 10 गो साड़ी के लटकेने छै से बुझै छै, पूरा बाइ बुझ भरने है सब दिन के। बुझू ना नहीं जाऊ ना कि अखन समय कथी जते के तोहर बात नहीं हम कर, तोरा बात करते करते ओते दिना बैठल छी घर के हमरा कऽ कऽ देत खाइ ला, नहि कमान तऽ कतऽ जाय? खौसी के धिया पुता के हम जाइ छियै कुछो करऽ ला। देखी तऽ मुँह केहन सुखा कऽ भऽ गेलै। या जाइ छलियै बाजार तऽ लोल पैना तल पैना सब चीज लऽ लै छलियै। गे जा गे गेरू कटि कऽ मेकअप उकअप कऽ लै छी तब जेबै, 10 गोरा देखतै ना। ये हीरोइन बन के नहीं जाय के है, आय हीरोइन अहाँ के देखि छोड़ देते पुलिस सब, ए हे हीरोइन एलै सेलिब्रिटी एलै के हमरा के कते ब्यूटीफुल है, त छोड़ देते कहाँ भी। हे ओना ने मुँह लागल बा से कहि दै छियौ, हैं हमरे कमाइ पर छहर महर करै छै। जेना कि लाखों लाख महीना के कमाइ तेना पैर करे है तऽ छहर महर। 10 गोरा देखते मुँह केना देन लगते तऽ कथी कहते? देखी तऽ केहन लगबा के मुँह कान है, कहबे करतै ना। जेहन रहते तेहने ने रहते। गिदिया के बढ़िया लगै है। बंदरो से बेकार। आ तोरा कहै छौ तू अपन घरमे रह, तोरा कहियो लॉकडाउन तऽ तू लॉकडाउन नहि रह, आ हमरा नहि राख। मरद मानुस कनि चौरी चाचर गेल घुमल फिरल चौक चौराहा। मरद हम तऽ रहबे करै छियै, हम तऽ रहबे करबै ना, हम ये तऽ केस पालन करै केहन छी है बरम लॉकडाउन। झटा के ठाढ़ केना भऽ जाइ है। तऽ जेहने रहतै तेहने ने रहतै। तऽ सुतल सुतल केस टेढ़ भऽ जाइ है गे। रुक ए, किली पुली आब लगा। केस टेढ़ करेला सुतऽ पड़े है आ हाँ सीधा करेला उठऽ पड़ै है। तैला हमर एते सोच के से हम उठले हाँ, रहै आब छी। भेल। कतबो करबै ने तऽ हमरा सन गोर नहि होबै, अहाँ कहि देलियै। हाँ गोर मुख तऽ पता गोर बेआनहर छै, गोर गोर छिछिया छै। कारी छी तऽ कारी छी, बाबूके दुलारी छी, आ तू गोर छै तऽ गोर छै, गोबर के चोत छै सुती। तो कहाँ धुन मास्क उक्स लगा के जाय यौ। आँय? तऽ पैंट तऽ लगा लो, रास्ता में जायब तऽ केना होतै? तऽ हम पेंट लगा के एना एना कऽ छम छम कर, हमरा इहे बढ़िया। कैले ई लुंगी लगा के रास्ता पर आ जाब, कथी कहते? हमर इज्जत है कि नहीं है तो? जबर इज्जत बाली बनी छै, इज्जत आ बेइज्जत नहि कर। जाइ छी तऽ जाइ छी। हे भगवान, तऽ पैंट लगा लू ना तऽ। पेंट कैला लगाबै? कैला नहीं लगेबै तऽ? ओहिना जबी करू, कथी भऽ जेतै? सुनू तऽ, रुकू, ई लगा लू तऽ। गे ओ कैला लगाव? लागि जेतै कोरोना। करौ ना। हाँ, कोरोना लागि जेतै की एना। गे दैया गे दैया गे, रुक तऽ, कोरोना चलते पूरा देह झपने रहै हाँ छै। हाँ। एना कऽ के। हाँ। आ ई लऽ के कथी करियै, माथ पर धलियै? अब कुछ अगर सुनू ना, कथी कहै छी हम। हाँ कह। ये हम तो अखनो कहै छी लॉकडाउन है कोरोना के वजह से, तऽ अहाँ नहीं जाओ, नहीं जाओ। देखी, जाय काल में अशुभ बात नहि बोल, से कहि दै छी। निमन कहतौ बात- ओते दिना घर में बैठल तोरा निमन लगै है? से बात निमन नहीं लगी तऽ कथी करू, सरकार थोड़ी तऽ रहने नाच पर है। गान सब बंद भऽ गेल ई कोरोना के चलते। घरे में नाच गान करू ना, हम नचबै अहाँ गईबै। जरा बजै छै। ये हम गमाय जे गेल। फेर कथी बजै छै? हम जाइ छियौ, तू घरे में रहिए निमन से। ये माय गे, अभी लॉकडाउन में सब्जियो सब नहीं मिलत रहे। ई तो हमर माय नैहरा से भेज देलकै एगो आदमी के चोरा के। घर के बाड़ी के लौका छलै सजमन, तऽ कते नीमन है ई सब्जी, बड़ नीमन लागे हमरा। एकरा एकरा तऽ आरो तऽ टूट टूट पड़े है। जा चलि एलियै। हाँ, गे माय गे, बड़ा ले जा। आय ये घुमलियै गे माय गे। ये कथी भेलै? ये यार मुँह कैला कहने छियौ, कथी भेलै गे माय गे? एते निमन गेल छलै तऽ कथी भेलै? जाय काल में तऽ बड़ा हंसि हंसि के गेल छल हीरोइन बन के, अभी कथी भेलै? गे माय गे कथी भेलै? माय। ये कथी भेलै? गे मरि गेली गे माय। भेलै कथी, पहिले ई कहू ना। केना का बनी ठनी का गेली अरे अरे यार, लोग साहब, लोग साहब, मर गेली लोग साहब। कथी भेलै? कथी के माय, हमरा डर भऽ गेल। गे माय गे माय, औदै औदै बाबू कथी भेलै बा। पहिले कहू ना, भेलै कथी, बात कथी है? के कुछो बोललकै? गे माय गे माय गे, मरि गेली गे माय गे। कोइला हम गेली रोड पर गदैया गदैया। कथी भेलै? कुछो भेलै रोड में? कोई कुछो कहलकै? नहीं, कुछो नहीं भेलै, कुछो नहीं भेलै। ये कहू ना। गे माय गे माय गे माय, पाने मारना गए। केना, कथी भेलै से? कथी भेलै कहू ना। गदैया। गे माय गे, हमरा डर होय, कहू ना कथी भेलै? मनसा कान हो दाई दाई जोन दा कान पहुंच दो भैया गे। मनसा कान दना गे गे, बता कानवा ने ते चला गदैया गदैया बाब। भेलै कथी पहिले कहू ना हमरा। गदैया। कहू नहीं करी कते। गे चुप ना, तो कथी बाजै छै? कहू मन से कानै छै हमरा पहिले मन से काना दे। हाँ तऽ कानू। मन से काना दे गा दया गा दया गा my गा my गा कतऽ चलि गेलै गा my. आ भेलै कहली मन से अब कहू ना, कहू ना कथी भेलै? कैला मारै छै गे? हम तऽ कामे ओने करै छी तऽ कहू ना पहिले कथी गेलिया भेलै? रोड पर गेलिया तऽ चराबा हमर गे देखी डागे गमाय गमाय गई पीठिया गे माय गे दोदरा पोला गेलै गे my गे। गे दैया गे दैया गे बारे माय मारल कौआ गे। गे my बंगा पता कानून नहि दै छला। तऽ कहै छली एकरा गे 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 my गे कहै my. छली नहि जाइला तऽ बड़ा हीरोइन बन के जेबै, हमरा के कथी का लेतै? हाँ। कैला भेलै आय? कैला भेलै? गेल छलियै, कहलियै कनि दोकान पर जाइ छी, लगलै पुलिस आने माने बाजऽ लागि। हम एको गो गारि कहलियै बेट खौकी के धिया पुता के रोक के पकड़ कऽ ओंघरा ओंघरा कऽ मारै छला। कोन छै तऽ चुप चुप। गे my गे गे, मोन तऽ होइ छल जे कठने कठने गारि पुछती, लेकिन एको गो ने पढ़ऽ देलक। जखने पढ़ै छलियै कि डंटा फटाक फटाक गे दैया गे दैया गे, मुँह के सीब कऽ जखने कुछो बजै छलियै तऽ कहै चुप गे दैया गे दैया गे। मारि के डर है चुप भऽ जाइ छलियै, नहि करै छलियै, नहि बजै हाँ, छलियै। तोरे पतल खसल फुटकी वाला आय। गे कुछो नहीं बोला नहीं चलो, मुंह में डंटा कुछ कुछ के मारे चल गे गे। केहन पुलिस बा चढ़वा हो गे गे, केना का थूर देलक गे my गे my. आइयो तऽ अहाँके कहने छली नहि जाइला, ओहिमे पुलिस के कोन गलती? गलती अहाँके है। हमर? हाँ। गो हमर बहू छै कि पुलिस राके बहू छै? बहू अहीं के छी, लेकिन गलती अहीं के है। कैला पूछू, कैला? कैला? अखन जे सरकार कहने लॉकडाउन करेला, घर में सब गोरा रहेला, हाँ। आय घर से बाहर आ घूमा तुम नहीं निकलेला, तो अहाँ गेली एकदम शान शौकत से घूमल ला लिपस्टिक लगा के, तब से पुलिस पुलिस नहीं मारते अहाँ के? अहाँ के तो चुत्तर फोड़ दिए के चाही। उ सब त खाली दोदरा फुलैलकै। फोड़ दे के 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 कोनो नहीं फोड़ल कैया दू दाल काहे फोड़ देबे? केना देखाव लजिया पछित झपने छी। आप बुझली ना, लॉकडाउन में घर से बाहर नहीं निकले के है। आय कथी कैला रे कहली? निकलतै? गेल चलिया गेलिया तऽ ओनी पलहा के बंघा पता बजलकै यनिया यनिया। हम कहलियै कोनो बात होतै। हम गेलियै तऽ हमरा कहैया कतऽ जाइ छै, नाम की हौ? तऽ कहलियै लडुआ। तऽ कतऽ जाइ छै? कहलियै घरमे बैठल बैठल बोर भऽ गेलियै, माथा दुखाइ छल सुतल सुतल, तऽ कहलियै कनिका घुमि लै छी। हमरा कहलकै जो। हम कहलियै नहि जबौ। फेर कहलकै जो। देखी। आ तकरा बाजी जे हम गरियलियै या एको गो गारि पढ़लियै वर आन दिना दो दोसर गोरा के 10-10 गो गारि पढ़ै छलियै तऽ हँसि कऽ कुछो नहि बजै छलैया। हाँ, एके गो बेटखौकी के बेटा मात्र कहलियै या कि पकड़ि कऽ देलकौ उंगरिया मारा कऽ आ रोड पर गुड़का गुड़का कऽ मारलकै। आयो देखियो पुलिस के लिहाज देखियो। अहाँ के पूछलकै, अहाँ कहली बोर भाग के घूमे गेल छली, जाइ छी। अहाँ के कहलकै जो, दू तीन बाजी कहलकै ने जो। हाँ, देखो कहलकै पुलिस के घूम। लिहाज, पुलिस के लिहाज देखो। उ तो सरकार के काम करे है ना सर, अहाँ अहाँ हमरा लागी करे है। हाँ। उ रोड पर कैला है कि हम सब घर में सुरक्षित रहबै आँय? आगे बर्बाद दै छी सरकारे के काम में दोसर के दुनिया के पीठ फोड़ दिया लागी। हाँ। लडुआ के पीठ फोड़ऽ लागी सरकारे ऑर्डर देने छलैया अहाँके जे घर पकड़ि कऽ आँय, अहाँके घरे आके फोड़लकै? अहाँ गेली तब फोड़लकै। आँय, आबो सुनू, अखन तो बुझ जाओ लॉकडाउन में घर से निकलनाइ ना अखन जुर्म है, बुझलियै? गे बड़े छनछनाइया गे। हाँ, आब जेबै कि नहि जेबै से हमरा कहू। आब नहि जेबै, आब तऽ सबे गोरा के कहबै जे कहतै। कहबो केलकै कि हम बोर होइ छल तऽ घूमऽ चलि एली। गे my गे my, कथी कोनो काम? कथी कथी झूठ बजियै आँय? हम तऽ उहे कहै छियै, घूमऽ गेलियै तऽ मारि खेलियै। यहाँ सुनो, आखिर की बाटे कहि दै सबके जे यहाँ सुन के कहै छी, घूमऽ फिरऽ बिना चैती के नहि जाओ, नहि तऽ देखियौ पीठी गे गदैया गदैया। गे माय गे माय गे, भेस केना मन लगलै यो बाप का रहगरी के धिया पुता के तीर तीर का कुत्ता नहीं तीरे चलैया। गरम पानी से सेक दै छी, चलू। गे हम नहीं जाबो गे, जो जल्दी से गरम पानि क के यार। सब यो हमर घर वाला जे है बाहर घूम छिछियाई नहीं जाए, नहीं तो पुलिस के दो दराजे पड़त तो बड़ा दुख है। रुको सुतू, आप तो नहीं जाबे ना? नहीं जाबे। चलू ना घूम के अभी छी चौक। घूम के आबै छी। हम मजा कर चल, सुत सुत, हम लबी छी। हाँ, आब लॉकडाउन में कतौ नहीं जाए। हाँ के लॉकडाउन नहीं चलिए बुझने ककरा लॉकडाउन कहयो, यो त कहे बालू ले त एबे त लॉक क देबो, भीतरी का डाउन क देबो। हमारी डंटा से पिठिया उठा के फोड़ देलकै गे बेटखौकी के जान अमल के केहन बंगा बेटा गे। सुत दे नहीं जाए। प्रणाम। अपने सबसँ आग्रह जे अखन एकटा कॉमेडी देखलहुँ हेँ, अखन सेम इएह गति भऽ रहल छै। सरकार जे हमरा अहाँके बंदी बना कऽ लॉकडाउन बना कऽ जे घरमे रखने अइ से एकटा सुरक्षाके लेल। यदि आइ एहन सिचुएशन नहि रहितै, लोक अपना अपना घरमे नहि रहितै, तऽ ई कोरोना वायरस जे हमरा अहाँके समाजमे हमरा अहाँके देशमे आयल छै ओ सबके घर बिगाड़ि दितै, यानी कि दुनिया भ्रष्ट भऽ जइतै। हाँ, महामारी कियाकि एगो बड़का महामारी है, ताहिके लागि इस पुलिस सरकार जते जे कहने है अपने सबके लागि कहने है, हमरा अहाँके लागि, हमरा बच्चा सबके लागि, परिवार सबके लागि कहने है। तऽ हम ई कहऽ चाहै छी, हम दुनू गोटा कहऽ चाहै छी कि अहाँ सब अपन अपन घरमे रहू, जे है दुख सुख कऽ के से खाउ, अपन परिवार जोड़े रहू और लॉकडाउन के पालन करू। लॉकडाउन तोड़ऽ के नहि चाही आ ओकर एकदम से नियम के पालना करियो, हमरा अहाँके लेल फायदा अइ। आ ई जस्ट एकटा कॉमेडी छलै, अपने सब देखू। हमरे अहाँके लेल एतेक भऽ रहल छै, एतेक कहैत फेरसँ नमस्कार।